तऽ दिन भर काम करिए आ ई सब दुनू बाप बेटा घूमित रहे जखन तखन। एते गर्मी में हमरा आ कुछो बजबै तऽ मुँहे लागे सब जवाब देते। एहि घर में कोई नहीं है से एक दोसर के अथी करते भने करे है तो कतऽ गेल की जाने गेल। एकटा के घूमे के फुर्सत नहीं हुए, एकटा के आराम कथी करे के भेलैया? फुर्सत नहीं हुए। कथी कथी भेलैया? हेतै, अकेले तऽ मरै छी गर्मी में। जा तऽ ओहिमे के जाइत अहाँके ओहिमे भीड़ कऽ करला? नहीं, अहाँ के तऽ हाथ में घून लागल, अहाँ तऽ नहीं कहि सकै छी हमरा अहाँ मदद। औरत छी, औरत जकाँ रहू ना, एना कैला एगलेसवी जकाँ एगलेसवी हाँ रहै तऽ छी। मर्द छी तऽ मर्द जकाँ रहू ना, खाली आराम कैला करै छी पंखा चला के। तो पंखा चला के हम तऽ वहाँ साथ जाउ कथी करला? कैला हम मदद कऽ देब तऽ कथी घटि जेबै अहाँ? करे नहीं सकै छी से। ओहन मदद नहीं करै छी हम। चुपचाप जतबे कहै छी ततबे बात बुझू हम्म। आ दिमाग नहीं खाइला बैठू। हाँ, अहाँ के दिमाग कैला खायब? दिमाग में तो गोबर है, गोबर खाइ जायब हम खाली। ओहे गोबर तो खोदला तो अबै छै, कौना गंध लागे हमरा। से तो अपने से बेवकूफ सोचै छी हमरो। सज धज के बैसे गोबर उठबऽ जेतै तऽ सज धज के जेतै। एक जन्म एते राजकुमारी छी, ई ने सोचै छै जे गाँव में बियाह भेलौ। एगो बात कहू, मसोमात छी से हम सज धज के नहीं बसिए? आय सोहागन छी त सिंदूर लगाबे, टीका लगाबे, लिपस्टिक लगाबे, कुछो लगाबे। तऽ लगेबै तऽ काम करऽ में कैला नहि सकै छी? कैला नहीं कैला सकबै? कहै छै जे हमरा नौकर अल्लाह याबऽ कऽ दिअ। हे तऽ- घर वाला घर वाला तऽ कने मौगी बन के काम करे। ए मतलब हम हर काम करिए, अहाँ एकदम टांग पर टांग धऽ के पलंग में सुतले रहू। तऽ सुतल नहि रहू? तऽ छुट्टी है तऽ सुतल छी। छुट्टी है। ओ छोड़ा के कैला नहि कहै छियै? अहाँ के छुट्टी, हमरा सबके कहिया छुट्टी? गृहिणी के छुट्टी नहीं आय, अहाँ सन मर्दवा के छुट्टी। बिढ़नी के आय? छुट्टी आ ई बिढ़नी के नहि छुट्टी। बिढ़नी बिढ़नी जकाँ बिन्हैत रहैया तखन। बिढ़नी के खोता तऽ बनेने छी अहाँ भरि घर में। भरि घर में कथी बनेने छी? ओ छोड़ा नहि बढ़े तऽ हमर दोख है? हैं? नहीं बढ़े। ओकरा कंप्लेंट पियलियै, कथी कथी कहलकै, झुलावला तऽ झुलेलियै, नहि बढ़लै तऽ हम कथी करियै? केहन केहन बंड सबके या चार सन बेटा भ गेलै, अहाँ छी चार सन मोटका भैंसी जकाँ, अहाँ के बेटा केना नहीं बढ़े, केना बंड भेलै? से तू सोचही ना, जेहने मतार बाप रहे तेहने धिया पुता होई है। जेहन बाप रहे तेहने धिया पुता, मतार पर नहीं रोप लगाओ। जेहने मतार रहे तेहने धिया पुता चुप। होई है। ताहि दुआरे लोक बढ़िया से जगह बियाह केलक। अपना गलती नहीं देखत, मौगी के गलती खाली देखित रह। मौगी के गलती, पीट लहरा मौगी के के गलती। धर, एकटा काम में मदद कर नहीं सके। हम कहै छी ओ खाय में कोनो सब। काम नहीं करे है, धिया पुता है तऽ यहाँ के बांझ जकाँ कैला लागि जाइए कोनो बात। आबै है घर में? कथी कहला होते नहीं होई। तऽ कथी ले होते हल्ला कर छ? मारबा जे दिमाग में एके बाइक दिमाग के फोड़ देबो। आहा, चापास बेटा चापास। सब दिन हल्ला बाप के कर। बेसी लोन अथी भ गेल हौ, बजेलक बेसी बजजेटी जल्दी। कहियो मारबा के फाट के दिमाग के फोड़ देबो। अच्छा मारबो मन तऽ बढ़ल जाय है ना। कथी तू करबा? नीक लागलै, नीक लागलै बेटा घर के एक झापड़ मारबै आय। कहियो लोल बहरा बुझेतौ ना, अपने सबटा आगा आगा पढ़ ले बेटा। देखेतौ। एमरा एमरा त हाँ, चापास सबटा देख। बेटा चापास, एहने जवाब दिए पड़ी एहन मर्द बाकी त। केहन भऽ गेलै हरामी, केहन भऽ गेलै? ए हमर बेटा का गार नहीं पड़ू, कह देलिए त केहन है त हमर बेटा है। बाप के मारऽ अबै है, बाप के मारऽ अबै है। सुन है। हाँ। तू जो ना सब्जी लेने आ, तरकारी सब लेने आ, कुछ नहीं बना। नहीं हम जेबो। जो ना। खाली नहीं जेबे हम। तू नहीं जेबे कथी, तोर बापो जेतो, जो ना। गद्दा बाप के कहे जाइले। शाबाश, इम्हर आ बेटा, इम्हर आ। रे गुड, कुत्ता बदर गुड। खसवा रे, अपनो माई से मुँह लगबी छै। है ठीके कहलको कि ना? ओकरा बाप के कहबी तो तोरा बाप के कहलको तऽ की भऽ गेलै है? शाबाश बेटा, एहिना जवाब दे, ठोका जवाब दे। हां, कैला नहीं दे, ये सिखाओ ना निमन चीज त सिखाइल नहीं होय तोरा अहाँके, तऽ आँय? सिखायल होय हो रे। हमर बेटा खराब बात नहीं बजै, मुंह तोड़ जवाब दै है। हाँ। ठामे ठाम मुंह पर बाप के जवाब लोल दै। बाहर भ गेलो, अंदर सटा दे, कनी दूटा बात कही लाज होते बदर खसुआ के। बात कैला कही कहतै? दे। बात कैला कहतै? चुपचाप रह त मुंह मुंह के साइड देबो। हां, लिया लोल बाहर। चला या तोरो। तोरा बड़ सनकी चढ़े हो। कथी सन की चढ़े सब तो दिन? ककरा पक्ष में रहबे? त तू दुनू के कहिया सब दिन झगड़ा कर छ? बेटा रे है। यानी से सुन बेटा। हां। दिमाग के बाप के कोनो बात नहीं माने के है। हम छी तोर मताए। हाँ? जे चाहिए हमरा से कहिए, ओकरा एहन एहन बात कहे कि सीधा दिल में लागे आ थूक दे ओकरा पर। भक। आयत। बाप के कोनो लोल बहरा नहीं कुछो। हाँ बुझली तो बेटा? हां, बुझलिए। तो तेना है, बुझले त? एहन आरे पारे मर्दवा सब के बात नहीं मानिए, हो न बाप कते हो तो सबटा के सिखा के दूर कर न तो। हाँ, हमें सिखाबै छी अपने तो। दुनू बाप मुंह साटे नै छी, नहीं सिखाबै छियै। मारबौ अखरे एक के जूता हम मुंह फुला देबौ से बुझि ले। अहाँ हमरा मारबै, हमर बेटा अहाँके मार ता कहिने माय के मारबा। तो कथी कर लेबी? जूता पेन नहीं ले चल, जूता मुंह में साट देती है। शाबाश बेटा, शाबाश। गेले गेले गेले। शाबाश। मर खड़े उमर जाइ छै। मतार के कुछो कहबै त बेटा के जूता खेबै बौआ, बुझलु? अखनी सिखबै छी ना, अखनी कथी? सिखबै छी ना। तऽ नहि। वह जूता लगा तोरा मारतौ एक दिन तब पता चलतौ। हाँ बेटा, मारबी मारबी त तई घड़ी त तोरा मुंह नहीं बचतौ, तोरा मुंह थुर देबौ। त कथी मारते त गोर लगता? हां। हैं, चब बस बेटा, अहिना बात बात सुन के बात कैल कर। हां। नमहर भऽ गेलै, आब नहि पढ़ै छै तऽ की भेलै, आब जवान भऽ गेलै ने। हमरे बचेल रे बेटा, तू ना कहबी, हम तोरा जन्म देने छी। हे बेटा सुन ना। कथी? ओकर बात नहि सुन। हे सुन, ई जे पेट हौ ना, हाँ। तोरा में त नहीं, हम अपन पेट में 9 महीना बाबा 9 9 दिया 36 360 दिन तोरा पेट में रह के तब निकालने छियो, जन्म देने छियो। तू अपन माई के ओना करबे त तोरा पैसा देबो बाप के कार्ड पर। है कथी सिखबै छी अहाँ? कथी सिखेतै? तोर भाई सिंह करै छै बच्चा के। कथी पैसा हो तब दिन क्या? ओपा ओपा। शाबाश रे बेटा, शाबाश, नीक कैले। है के? एहन एहन के ओहने करबाक चाही। तोरा तोरा मारबा। दिमाग नहीं है। ककरा मारी? पावर चला रहा। धिया पुता से धिया पुता जा तू कर। ऊपर काट। हमरा दुनू के होय है। आयो पागल भऽ बेसी पागल। मारते मारते हम खा देब सब बुझि ले। ले ले। ए बाबा, बदर गजबा। बेटा सब कसाई छै रे। तोरा साइड से ले जाओ, बाई साइड से छिए। ए लडुआ, की भेलो? घर में केना हल्ला करै छै? सबटा बहन के मुंह पर थूक दे, थूक दे बेटा, मुंह पर थूक दे एकरा। देखिए चढ़ थू, देखै छियै, देख देख देखलै तो हैं। कथी करतै? शाबाश बेटा, शाबाश। यहाँ की सिखबै छियै? शरम नहि आबै अहाँके? बच्चा सबके सिखबै छियै? अहिना कहै जखने कुछो कहै तऽ एके बेर लड़ाबै। ताहि दुआरे यहीं निकलि से गेल छै। यहीं से जाके पहिले एक झापर मारतौ तू ओकरा, फेर छबै ना। बोवे तब ना मारबा। दही ना जते पबही तते दही। कथी? हाँ, शाबाश, गुड। तू की सिखबै छै एकरा? बच्चा के बिगाड़ के रखने छह तू सब। बच्चा के बिगाड़े? तोरा डर नहि होइ छौ? हे, दिमाग तोरा नहि छौ जे माय बाप से ना करबही? तब आप जेठ बेटा नहीं देखे छिए। तू एना की सिखबै छै? एना एना बात सब सिखबै छह, आगे जाके ई की करतै? रे पहिले ई सिखबै है। पहिले ई सिखेलकै, ई ओकरा चाबासी रहे गलत। तू सिखाब आगे जा ई सिखबै कि ओ तऽ सिखेलकै ना। बच्चा के एहन बात सब सिखबल जाइ छै? आगे जाके एखन जे ई एहन छै हाल तऽ आगे जाके की करतै? तऽ गाम वाला के नाक में दम कऽ देतै ओ सब। दिमाग में घुसला। एहने एहने बच्चा सब बिगड़ जाइ छै। घुसलै। अहाँ दुनू के आगा हल्ला करबाक तऽ घर में जाके हल्ला करू ना, बच्चा के सामने जाके हल्ला करऽ लागै छथिन। हल्ला करे का तो घर में जाके हल्ला करेगा। एखन तोरा से बात करै छियौ, चुप रहू। अहाँ सबके एहन कहि दै छी, अगर हल्ला के बड़ लड़ै में अहाँ सबके अथी अइ, खून खोलैया तऽ जाके कोन में जाके लड़ब ना बच्चा के बजा के। एकरा कहै छियै बच्चा के सामने में हमरा किछु नहि कह, तऽ बच्चे के सामने में कहतै। कहू तऽ। परसू राति में ओकरा तू छोड़, तू तऽ समझदार छह ना, पढ़ल लिखल छह ना, तऽ एना ई कोन काज करै छै? बच्चा के तू बिगाड़ै छह। हम बुझै छियै, हमरा परसू के राति में खाय ला देलकै, झगड़ा केलकै, ओ थारा थारी छीन के भागि ओनाही गेलै। पूरा गाम में अब ओकरा कहै चाबस चाबस, ओकरा सिखेलकै तऽ हम केना नहि करियै, तू ही कह। तू कला अभी छुटबा छै, वो खाइ लगे त तू ओकरा कहला हमरा खा थारी छीन के लगे आगे, ओकरा थारी छीन के। तोरा तऽ हम मारते आब मारते मारला से की हेतै? बच्चा के लोग बच्चे से ओकर ध्यान दै छै बच्चा के ऊपर। आब जखन जवान भऽ जेतै ओहिके बाद ओकरा पर ध्यान देबै कथी हेतै? कहै नहि छै। ओ बच्चे लोग है। बच्चा के बच्चे से ध्यान देल जाइ छै। आब अहाँ लोग से अहाँ सब समझू जे बच्चा के केना राखल जेतै। बुझलियै? नहि तऽ बाद में लात मारि कहीं घर से निकालल। देखै नहि छै केहन युग भऽ गेलै ये? टीवी पर देखैत रहै छियै। एकरा कहै छियै जे धिया पुता के नहीं से मताइरे बाप के मेन हाथ रहे बच्चा के बिगाड़ऽ में, आ से ई बात नहि बुझै। तऽ जखन हम नहि बुझै छी तऽ अहाँ नहि उ कऽ सकै छी। हम जखन चढ़ाबैत रहै छी तऽ ओहो चढ़ाबैत रहै। ओना हमर बेटा मतलब कि बच्चे है, 22 23 वर्ष भेलै। तऽ कहै छियै 22 23 कम भेलै। हे बच्चे हे बिचारा। ताहि दुआरे अहाँ सब ओकरा भाषा दियौ, कहै नहि छै। सारा कथी? सिलेट पेंसिल जो पढ़ला दीदी ला। तोरा कथी कहै छै बाउ? कोदारि ले तू जा खेत में। देखै छ? तऽ ओना नहि आब हम नाम कथी सुनै कहियौ? छौ ने। तू ही बिगाड़ ले। धकैले। आब की मारै छ ओकरा पे बिगाड़ै छ? छोड़ो ना। से नहि होता। आब प्यार से भाग ना सुन तखन बेटा, ना सुन है, सुन है। हाँ। मम्मी पापा के बात मान। हाँ, हाँ। ओना बब जेठ बौआ नहीं बन की पढ़ लिख जो निक कर, भविष्य निक रहतो। पढ़े टाइम में पठौबे नहि करै छलै हँ। तऽ तो कहै छलियै पढ़ जा। की करै छलै? कहने नहि छलियै? सुन न त, मारि सुन करै न त, छलियै, अखन सबटा जो तऽ ई न, नाश कऽ देलकै। अखन जो न पढ़े ला जो न जो। तऽ काल्हि नहि जेबै। हे चॉकलेट देबो जो। पढ़ि कऽ बड़का आदमी बनबै तखन ने नाम हेतौ गाम सबमे। सेहे तऽ तऽ गाम बड़का बनबै आदमी घर हे, कनिया डागडर रहबै। बनबे, तोरा डागडर। तोरा साइकिल कीन देबो, बढ़ल। तऽ जा जा। हाँ जा। बब जेठी नहीं बनबो। बढ़िया से पढ़िया। की करियै? एना कऽ नहि बच्चा के बिगाड़ल जाइ छै, जेना अपने रहबह तेहने ओ बौआ, हाँ, तू समझा देले, नीक केले। हम सब आब नहीं ओना बिगाड़ब बौआ के। आ एकरा कहि दै छी, ई कनि नीक से हमरा से व्यवहार करथिन। हाँ, हम तऽ अपनो व्यवहार करै छियै। ओकरा घर कनिया के घर के हमेशा टेंशन रहै छै, चार दिन का सम्हारऽ पड़ै छै बाल से बच्चा तऽ के। बाते नहि तू तऽ छह बुझै। जिम्मेदार, घर के जिम्मेदारी सम्हारहक कि जाके तू कनिया के बच्चा सबके सिखबैत रहै छै? बच्चा सबके ओना नहि सिखबल जाइ छै। हमरो दूगो धिया पुता है। ठीक है, आब हम बुझि गेलियै, आब अपनो परवरिश पे बुझलियै। पूरा ध्यान दहक। हाँ। लोग कथी लए कमाइ छै? बच्चा लए ना। तू सब कमा कमा के दारू पीबह, ई करबह, ओ करबह। से बच्चा नहीं है, आब हम सब समझ गेलियै बढ़िया से। आ उम्हरो हुनको सबके कहि दियौ जे एहन एहन जे नाटक जे हम सब करै छियै, ओहि बात पर ध्यान दियौ। अपन जन्मल जे बच्चा रहै छै, कते कष्ट से लोक के बच्चा होइ छै, ओहि बच्चा के परवरिश में बढ़िया से नहीं नेटा सब पढ़ावा लिखावा में ध्यान दियौ, ओकरा चढ़ावा बढ़ावा नहीं। आ बच्चा सबके ज्यादा छूट नहीं दियौ, नहीं तऽ हाँ। बच्चा आगा जाकऽ की करत? आ दुलार तऽ सब करे, माय बाप सब करे। जे बच्चा दूर रहे तकरो पर माया रहे, लग में रहे तकरो पर माया रहे। जे एक चाट मारल की तकरा माया नहीं है? ओकरो माया है। तऽ एकरा नाटक रूप में देख कऽ, एकटा हंसी ठट्ठा के रूप में देख कऽ, अनेक अर्थ नहीं लगा कऽ अपना अपना बच्चा पर एहि चीज के लागू करू जे प्रेम सहित बच्चा के पढ़ाओ लिखाओ आ एहन संस्कार नहीं दियौ जैसे कि बाद में अपना पर भारी पड़े। बेस, तऽ नमस्कार, तहु गोर लाग।